ठीक कहू कऽ गेलियै बैंक कहलियै पैसा छोड़ा लेब उहे जाइते मात्र आदमी सब तब हुँज के हुँज घूमी है कऽ पुलिसवा सब चलि गेलै डंटा लऽ कऽ लगले खेघारे बैंक वाला बैंक बंद कऽ देलकै आब कतऽसँ ढौआ छोड़ा ढौआ नहि छलै देखिए आब सोयाबीन लऽ लेलियै कहलियै टमाटर लऽ लिअ आलू सोयाबीन के तरकारी करब थाकि गेली लोक। अहाँ अगला गोर दबा दै छी अहाँ अलगे परेशान रहै छी हम अलगे परेशान रहै छी उ छड़ा विदेश गेल है उ छड़ा विदेश में अलगे नींद पड़ल है उ कनिया घर में है कनिया घर में कथी करे है नहीं करे है एकटा कोनो बाते नहीं समझ अबै हब हमरा कनिया कनिया कथी करे से कतऽ गेलै कनिया कनिया के भनसा भात करे ला कहलिए घर में कोन काम रहे है भनसा भात तो रहे है तो उ कनिया करे है कि नहीं करे है कहाँ एको चोटी घर से निकले है कनिया कम से कम एक गिलास पानिओ जे लाबि कऽ दैतै कऽ थाकल ठेहिया लायल छै कऽ कथी करिया कतऽ गेल आन के घर में रहै छी तऽ की करैत रहै छी कऽ देखऽ पड़ियै कथी करियै नहि करियै कतऽ घुमियै कतौ से अयली कऽ तऽ एक गिलास पानि दऽ देब थाकल ठेहिया लैली कऽ बुढ़बा कतौ पानिओ पीउ कल पर केना पानि पीउ पानिओ के लागि नहि। कतौ से कोई थाकल ठहिया लायल हँ अयली अयलै गेल छलियै अरे सब तो है गलती है नहीं कैला खाली करिए गई छी का हैं बेटा के विदेश अहाँ के घर में इतना समझा बुझा के रखना चाहिए नहीं हैं हमर बात करतै तब ना हठो बर्दम फोने करैत रहै है फोने में बिजी रहै है हठो बर्दम तो कत फोन कर अहाँ पूछबै कत फोन कर छी का की जाने गेल सर से बतियाइत होतै केना से बतियतै का आ हम नंबर चिन्है छियै ओहिमे छौड़ा से बतियाइ है कि आब केकरा से बतियाइ है भनसा करऽ कहै छी तऽ ओहला फोने में बिजी रहै हठो बर्दम अरे जब फोन करे तो ओकरा नहीं कहै छी समझावे लागी हैं हम कथी कही हम तऽ हठो बर्दम देखै छी ओकरा भनसो ला बैठल रही तऽ फोने करे कोनो काम करै छियै तऽ भनसे फोने करैत रही हठो बर्दम आब केकरा फोन करे है नहीं करे है कही छौड़ा के फोन करै छी एक कप चायो तो बनौतै का थाकल थैया अयलै आ ओते दूर से आ एक रत्ती चाहो बना के देते है कनिया दह ने एक कप चाहो बना के बुढ़वा के देखै छो थाकल है कतऽ से हम चाय बना के देनी दूध देनी चाय पत्ती हेलो हेलो हाँ कतऽ छियै फोन उनो नहि करै छियै की बात हेलो कथी कहै छियै बुढ़िया बुढ़बा अयतै से नहि फोन उठबै छलियै ए आर एते देर से फोन करै छी फोन नहि लगै तऽ हम कहै छी केला नहि फोन उठबै केला नहि उठबै फोन साइलेंट मे छलै धऽ देने ओना सुनिते नहि तऽ कतऽ छी अभी आउ ने कॉल पे हमारे घर के पछाड़ी में छी या अबै छी हम छी कल पर कपड़ा खींचल आउ ने अहूँ लू हम अथी अथी झोंखरा दऽ के अबै छी लू हाय हे या बढ़िया से जे रौदा है कहाँ अयलै अबै छी फोन करी के चलि एलियै ओ ओतऽ से घुमि के चिनिया में लगमे कतऽ रहि गेल छलै एते कते गाना की करब चढ़ू नहि होइ है बढ़िया से कते टाइम लगा देलकी हो ई तऽ अहीं फोन नहि उठबै छली तभी से मोबाइल छल साइलेंट ये से वाला बात तऽ बताउ खाना खेलियै कथी खाओ चैन से एक रति बुढ़िया बुढ़वा रहे जे ई कर ऊ कर चाय बनबो तऽ ई पानी ला तऽ ई कर मोन के अहाँके गप नहि सुनैत रहै छी फोनमे तऽ बाते छोड़ि दी मन हमर केना छटपटाइत रहै से बाते छोड़ि दी आब कथी कहू ओ एक रति बुढ़िया बुढ़वा हमरा चैन नहीं रहे देबो चाय बनबो तऽ नाश्ता ला तऽ पानि दे एक रत्ती नहि चैन से रहे देबो बुझलियै ये बहाना कऽ के अयली अहूँ कते लेट लगा देली से बात छोड़ि दियौ कहू की कहू ने आइ अहाँ बड़ बढ़िया लगै छी देखे मे जाउ अनी टेंशन से दिमाग खराब भेल अहाँके बढ़िया एहिमे घंटा कलर के साड़ी लगा लेने छी से तब बाते छोड़ि दियौ अहीं के फेवरेट कलर साड़ी है और बाते छोड़ि दियौ हमर देख के कथी कहै छी उ शनि ग्रह हमर कटि गेल उहे साड़िये देख के आर कहू केना कथी सब होबो अच्छा चलू ने घूमे नहीं जेबै केना के जाउ बुढ़िया बुढ़वा तऽ एक रति चैन नहीं रहे देबो कतौ नहीं जाय दियो बुझलियै ये, तऽ हम साँझ में आबि फेरू मिले हम आबि ने तऽ गीत गायब तऽ बुझि जायब कोन गीत गायब से हमरा कहि दू ये ठीक गीत गायब कोन गीत कही कोन गीत अहाँके साड़िये के कलर लगा के अथी भंटा रंग के सरिया सेहो तीनू परिया सेहो हाँ तो हम सिनूर बुझ जायब बुझ जायब ठीक चल है अभी तो साँझ में आयत हैं एगो बात कहू कहू ना अहाँके छोड़ के जाही के नहि मन करे जाइए तो जाओ साँझ में आयब जाही के नहि मन करे तऽ कथी कहै छी चलि एतै तऽ फेरो एक तऽ अहाँ फोन ओते देर से करै छली नहि उठबै छली तऽ अहाँके आब देखै छी तऽ जाही के नहि मन करे मोबाइल साइलेंट रखने छियै बुढ़िया बुढ़बा है ठीक है, तऽ हम साँझ में फोन करब। हाँ, गाना गायब गायब ओना हम कभी के नहीं थे। ठीक है। कन्या तखनी से कपड़ा खींचते था, बाप रे 2 घंटा भ गेलै, कथी करे है, गाँव चली करे है, से कपड़ा खींचते खींचते था तखनी से ना खींचे लगा। बुढ़िया बोली ये कथी नहीं चैन से रहती कोई। कथी करे छलगा तखनी से, एते खान से कते कपड़े छलगा, 2 घंटा लागि गेल कपड़ा खींचा लागी। कपड़ा खींचे में टाइम नहीं लगी त जाओ जाओ पसारू में जाओ, 2 घंटा से कपड़ा खींचे सा, 4 घंटा से 2 मिनट में एते कपड़ा खींच के फेंक देती, आ एकरा 2 घंटा लागि जाए 2टा कपड़ा खींचा लागी। हम ले ले फोन को। हेलो हेलो, बाप रे तभी से फोन के इंतजार करे छलियो। ई हम घरे छली, मोबाइल अथी चार्ज में छली, चार्ज नहीं छले ने, ताहि दुआरे कनिका चार्ज के लिए आबै लिए बाहर। तभी हम फोन के इंतजार करे छी। ई हम मंगेनिए छी अहाँ के घरे, जे अपन घर से बाहर अहाँ के घर से रास्ता नहीं हब, रोड पर जाय हब तैयो बताउ न त अबै छी। अहाँ कथी कहलु अबै छी? कपड़ो पसारला पठैलिए त 2 घंटा से कपड़े पसारे है, कथी करे है, कत रहबे हम आइब त कथी करे है ये लू त ई त फोन में बतियाई है, केकरा से बतियाई छ 2 घंटा से? आय हुनका बेटा से बतियाई छलियो। त बेटा से बतियाई छ त लाब न बेटा के फोन, लाब त हम लगाब त हमरा दाता बतियाई छी हम। नहीं चलू नीचा खानो बनावे के, चल हम बनाबै छी, नहीं आब हम बतिएबे के लिए मोबाइल इनके राखि छी। ओना केला से होत है काम धंधा चलतो एना का अपना से बतियाई छलियो। दिन समय नहीं निमन है, बेटा से बतिया केकरो से बतियाब, घर में बतियाब, हमहू सब सुनब, सब गोरा रहब एक ठमान, कथी बतियाई है नहीं बतियाई है कि तू ही एकेटा बतियाबा और में जा जा के त बढ़िया हो त लोग कथी कहतो, छत पर ओकर पुतोह बतियाई जा जा के। जनकपुर धाममै भव्यता, विश्वास र उत्कृष्ट सेवाको पहिलो रोजाइ Saurabh party palace, Janakpur Dham 1, Benga road, Hanuman Chowk, Madhesh Pradesh, Nepal. तपाईको हरेक विशेष अवसरका लागि भरपर्दो र उत्कृष्ट स्थान। विवाह समारोह, जन्मदिन तथा एनिभर्सरी, सेमिनार, मिटिङ तथा कन्फरेन्स, विदाई तथा स्वागत कार्यक्रम, एंगेजमेन्ट तथा अन्य पारिवारिक कार्यक्रम, विशाल र आकर्षक पार्टी हल, आधुनिक सजावट तथा लाइटिङ व्यवस्था, 24 घण्टा सुरक्षा सेवा, सीसीटीभी निगरानी सुविधा, निःशुल्क वाइफाई सेवा, सफा, सुन्दर र व्यवस्थित कोठाहरू, प्रोफेसनल तथा मैत्रीपूर्ण सेवा, पर्याप्त पार्किङ सुविधा, शान्त, सुरक्षित र आरामदायी वातावरण, क्याटरिङ तथा सजावटको विशेष व्यवस्था। तपाईको विशेष दिनलाई भव्य, सुरक्षित र अविस्मरणीय बनाउन सौरभ पार्टी प्यालेस सधैँ तपाईको सेवामा तत्पर छ। आजै बुकिङ गर्नुहोस् र आफ्नो कार्यक्रमलाई बनाउनुहोस् अझै विशेष। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीद चाहै छी त भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सबक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हाँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।